गोर लगै छियै सब गोटेके। मिथिला भनसाघर चैनलमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत छै। आइ हम भिंडीके भुजियाके रेसिपी लए कऽ एलियै हन। बहुत सुन्दर भिंडीके भुजिया बनतै, एकदम कुरकुरा बनतै। एहिमे हम कोनो नीम्बू उम्बूके जूसके प्रयोग नहि करबै। बहुत सुन्दर बनतै, एकदम खुला खुला बनतै। तऽ ओकरा खातिर अपना सबके एकदम ताजा ताजा भिंडी लए लेनाइ छै। ताजा ताजा भिंडी लए लेलियै यऽ, ऊपर नीचाँ काटि कऽ मुँह हटा देबै आ तब जे छै से एना एना काटि लेब। एक रत्ती तिरछा शेपमे काटब, नॉर्मल गोल गोल जेना काटै छै तेना नहि। एक बेर हम कतहु 5 स्टार होटलमे रेस्टोरेन्टमे खेने रहियै खाना, तब ई शेपमे काटल रहै भिंडीके भुजिया, से हमरा बहुत पसन्द भेल। तबसँ जे छै से हम एही शेपमे भिंडीके भुजिया काटिके बनबै छी। तऽ देखू कतेक सुन्दर बनल छै। ई हिसाबसँ जे अहाँ बनेबै ने, बहुत सुन्दर बनतै। देखैयोमे देखियौ, कचको जे काटिके राखल छै से कतेक सुन्दर लागल छै। से अपना सब जे छै से जेना मानि लियौ 1 पौआ भिंडी छै तऽ 1 पौआ लगभग प्याजो देब। आब एहिना जे छै से तेल गरम होइ लए छोड़ि देलियै। तेल गरम भए गेलै। जब गरम तेल भए जेतै तऽ अपना सब आधा चम्मच, छोटका चम्मचसँ आधा चम्मच मेथी दाना देबै आओर ओकर बाद जे छै से एहिमे सुखलका मरचाइ अहाँ अपन स्वादके अनुसार कम बेसी दए सकै छियै। हम एहिठिन जे छै से 3-4 गो सुखलका मरचाइके प्रयोग कए रहल छियै। आओर जब मेथियो ब्राउन भए गेलै, मरचाइयो ब्राउन भए गेलै, आब जे छै से कचका मरचाइ 4-5 टा सेहो दए देबै। आ प्याज जे अपना सब काटिके राखने रहियै से प्याज दए देबै। आ देखियौ कते सुन्दर होइए प्याज। जहिना सिर्फ पिंक कलर होना, प्याजके कलर जहिना चेंज होतै कि अहाँ अपना सब जे छै से एहिमे चप देने जे छै से भिंडी गिरा देबै। देखियौ, प्याज जे छै से हल्का गुलाबी रङ्ग भए गेलै। आब एहि स्टेजमे जे छै से अपना सबके भिंडी डालि देना छै। आओर भिंडीके काटैके बाद नहि धोअब, पहिने धोअब पोछब आ तकर बाद जे छै से काटब। आ दए देलियै भिंडी। आ आब जे छै से एहिमे नून आ हरदी दए देबै। नून अपन स्वादानुसार जे छै से दए देब। हरदी जे छै से हम आधा चम्मच दए रहल छियै। आधा चम्मच हरदी आ आधा चम्मच निमकके हम एहिठिन प्रयोग कए रहल छियै। अहाँ अपन स्वादानुसार देब नून। आ भए गेलै, बस बस, आओर किछु नहि। एतबे सामानमे अपना सबके ई भिंडीके भुजिया बनिकऽ जे छै से रेडी। इतना स्वादिष्ट लागत ने खाइमे ई भिंडीके भुजिया। एक बेर एहि विधिसँ जरूर बनायब। हमर ई भिंडीके भुजियाके बहुत लोक कायल छै। सब कोइ जे एक बेर खाइके जाइ छै ने, से तऽ जीवन भरि याद राखै छै। एते स्वादिष्ट बनै छै। बेसी कए कऽ देखबै जेंट्स लोक सब भिंडीके भुजिया खाइ लए नहि चाहै छै। आ ई भिंडीके भुजिया इतना कुरकुरा, इतना स्वादिष्ट बनै छै ने कि सब कोइ माँगि माँगि कऽ खायत। कतबो बनायब ने तऽ कम्मे पड़त। आ चलू, फेर सर्व करै छियै एकरा लच्छा पराठाके साथ। अहाँ जे छै से ई भिंडीके भुजियाके रोटीके साथ, चावलके साथ, पराठाके साथ, सब चीजके साथ खा सकै छियै। उम्मीद छै हमरा जे ई रेसिपी अहाँके नीक लागल होतै। कनियोटा यदि नीक लागल हुए तऽ लाइक, कमेंट, शेयर जरूर करब। आओर अपन पेजो छै मिथिला भनसाघरके, तऽ पेजोके फॉलो करै लए नहि भूलब। खूब स्वस्थ रहू, खुश रहू, मस्त रहू।